देखियौ नजवान, दारू के अहाँ नहि पियै छै, दारू अहाँ के पियैया। ए आ बकला गेल छी की? आँय, कहियो बाप जनम नहि पीने छै एगो गिलास। ए, पियै छियै तऽ तह तरीकासँ पियै छै, साँझ बिहान मारि देलियै, घोंट भऽ गेलै। जाउ चुपका पिराइ पी छिया यो। पीली तऽ कनि बम करी तऽ कथी के पीले? ई पीली आ चुप सिना बहू के डर से सुति रहले। यौ, दुनिया में बहू के डर केकरा नहीं है, अहाँ के नहीं होत। यौ भैया, हमरा बहू के डर कभी नहीं होगा, हमरा दारू के डर होइत रहे। सर नहीं पीबे तऽ मरि जेबै। जाओ तोरी के नजमान, अहाँ के हम कोन गारि पढ़ू तोरी बहिनी के? अखन तऽ गारि पढ़ि देले, कहै छी गारि पढ़ले तोरी बहिनी के। ततिया गेल रे। नहीं नहीं, जाओ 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 नजमान, जाओ। नहीं जेब घरे। हम अबै छी बाड़ी में। कमान जल्दी कमान। हमरा ससुर में पारा मनदान होइया। अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर हो हो। अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जल पान होइया। आ हमरा ससुर में बड़ा मनदान होइया। गोलै चुमा। जिते जिंदगी मानतान होइया, आ हम मरला પછી तऽ जुत्ता के मार होइत। माय, गोर लगै छियै। खुश रहू, खुश रहू, हमरा से दूर रहू। आय माय, आन बेरी आबै छलियै तऽ मेहमान बैठू बैठू, अभी दूर रहू, ई कोन तरीका है? हिनकर तरीका ठीक है। जै बेर अबै छी तै बेर मान सम्मान तऽ देबे करै छी, कैला दारू नहि पीने रहै छी तब? अच्छा, या माई के चौक पर पीने लेके इनका माई हल्के हल्के के राति तरमलाइते एना डगमगाइते अथे तेना भूकंप आ गेलै। कहाँ है हमर प्यारी? प्यारी है घर में। ए, घर में है? हाँ। एकरा एना कहली हमरो लऽ कऽ चलत तऽ हमरा लए के नहि। जे तऽ कोनो अथी है, एकरा कोनो ज्ञान पास में जूता देह पर फेंक देलक। जो न घर में हो, घर में तो हो है ना। गेलो चौरी में न रहबे न एकर बक बक सुनबे, हमहूँ जाइ छी चौरिये में। कते हो गई? तऽ तऽ बिच्छू आम खर्च छै, हमरा बुते नहि होत। आये लवली। आँय? केना उजरा आ गेलै, देखै छियै? कथी कहै छी? अया आयल केना छियै? ये भौजी, समस्ये से आयल छी, आब सब दुख कथी कहूँ अहाँके। समस्या? कथी के समस्या पड़ि गेल अहाँके? समस्या है कनि भारी ये। माय के कहने छियै, अहाँ कथी करब सुनि कऽ हमर दुखनामा? कथी कहने छी माय के? छोड़ू ने ओ बात, ओ हमरा मतार बेटी के बीच के बात है। हम जान लेब तऽ झगड़ा लगा देब घर में, से ओना बजै छी अहाँ ये। ये अपन काम करू ने, हम बेकार अहाँ जरे चलि एलियै, बुझलियै? काम तऽ करिते छी, लेकिन दूगो बात पुछलियै तऽ आब जोरे से बोलै छी। कैला हम कहूँ अहाँके? के छी अहाँ हमर? नहि कोइ। कोइ नहि। कैला एलियै हमरा जर भऽ के? तऽ जब मतारे के कहब सब चीज। के सुखलैया, हम तोरा चलि के तोरा बड़ भारी रोगी, बुझले? अपन काम अपने कर, हम चलली। छम छिकनी कहीं के हम नहि बुझै छी सौ तीन, तू कैला आयल छै से सब बात बुझै छी हम। गे, कतऽ जाइ छी गाय? गे, हम घर में आब नहीं रहबो, हमर मत्था उड़ गेल। के कथी कह देलकौ तोरा से गाय? सब काल भाग गेलो आ तोहर काल उठ के हमरा घरे चलि एलो। हमर काल? कोन काल? तोरे मेहमान। हमर कुत्ता मेहमान चलि एलो? हाँ, दारू पी के भेरम भेर भेल। हे भगवान, कथी करिए एकरा हम? आ तब केना कोन फुटा बुझ गेलै से हम अतै आयल छियै आ भागल चलि एलै? आ जूता फेंक के मालको तोरा। हाँ। आबै कोई फुटा के जुतिया बै हम, तू रुक खाली। चल, कैला जाइ छै तू पिता के? चल ना, चल। आ घर में तो कोई नहीं है, कतल लेके का कोई घर में सर भूत जी का भूमिया है, घर भूत बंगला जी का। और फुट्टा, हमरा माता के तू कैला फेंकले चप्पल? हैं? कैला चप्पल फेंक के मारले हिया? या है चप्पल। मम्मी, हम चप्पल मार ले आ गया। एन्ना कल को तऽ मारबे कल को ने। मारबे कहीं नहीं बचल खसुआ आय। नहीं मार लिए है, नशा में चले चप्पल खोल ली, उड़ गेले। तोरा उड़ा दियो, तोरा उड़ा से कोन अखनी कोन भाव कम देतो तोरा? ए, झगड़ा नहीं करना, झगड़ा करब तो घरे करब। अभी सामान लायल छी ना, ले ली सामान। इहे चल जे रहतौ तऽ कते सामान लेबै हम दुख नामा कहने छियै आ तू जे ना करै छी कंट्रोल कंट्रोल कर माय गे ई कुत्ता छुछु ना रहबे करी एक नंबर के मारल को के तोरा हमरा माय के गोर लाग गोर लाग झूठ के लाग देखी के ओ जा के छोड़ दही ना के तैया मम्मी गोर लगे छी। जो तो तू जो ऐसा हमरे जब तोरा जरे नहीं रहबे तोरा जरे एकरा अभी सुता दही से कह दै छु खिया ये दे सुता हम दही। कहै सबसे चिकन तू हमरा सामान उमान दऽ दे हम एकरा लऽ के चलि जाइ छियौ हाँ ठीक है हम दऽ दै छी तू पैक कर गई बजर खसुआ के हम बजर खसुआ जो my pack कर अपने से पैक करबो ना कथी अपने से बेसी बेसी हमर माय कम कऽ देबे नहि करी बुझले हमर माय कम कऽ नहि देती अपनो से देती ने तऽ बेसी कऽ देती पैक कर देलू तोरा सुर तारी रहतौ ना कोई फुटा तोरा अपना ध्यान रहै हौ कतऽ आयल छी केना कऽ जेबै नहि जेबै पी कऽ जायल छी आँय लाज बुझ नहि होइ कोन अरे लाज कथी के हमरा ससुर में बड़ा मनदान होइया रे मीठा मीठा सके चुप ले चुप ले तोरा मनदान मुँह तऽ मुँह तऽ चप्पल खाय वाला जूता खाय वाला जूता आ बात कर छ मनदान ई यार केनो सुतै घर के जमाइ छियो बुझ जमाइ के इहे छिछा इहे छिछा आँय लखवा वाला कहेगा चल घर में सामान कस ना चल न चल हम कसी छी ने चिरा देखी न देखी न जान कर या फट फट जाओ सीधा भागा चल चल जा तोरी के के घर में कुरबुराया ए बुझै छियै अखन बुढ़िया के जमाया बेटी आयल ने ए जमा के बुआ गए दिमाग खराब भऽ गेल नजमान के कहै छी ओते लो चोटो लगा देलक लखवा वाला भैया तो चोट लगा देलकै सामान में तोड़ फेंक देलकै हम कहलु ने ओते लोड नहि दे हमरा पर गए कथी धऽ देने छी ओहिमे चाउर है कनिका दालि धऽ देलियै पन्नी हे भगवान कैला धऽ देलियै ओते लिमिट में सामान दही ने तू बात नहि बुझै छी लाद गए लाद में गमा गए कनिका उठा दे लाद उठा दे दारू पीबा के हम रे उठा दे गे अखन सामान देबही तऽ नहि कमेतौ दौग दौग के अपना घरे चलि जेतौ तो उठा दे ना नहीं अब तोरा घरे बट उठा त माई लुटा दही लुटा दही सब पैसा दे ने देलियै 50,000 हाँ, गे एकरा को तऽ सम्हारता ए चल मम्मी कंट्रोल कर लेबे हम माई जाइयो हाय पोरा से बान्हल हौ पोरा सा के जरूरी छौ तोरा घर में जस जाय बेर आबै छै तय बेर जौरी तऽ बनिते बनिते तोही लऽ जाइ छै सही बात कहै छी चले ई नटंकी सब देख के ने दिमाग हमरा जाइ छियौ भैया रे बाजर खसा सस्ता ये नहीं है चप्पल गए चप्पल ना फुरतै जो ला चाहे बढ़िया जी का जो ए भैया भैया बाय बाय जाओ जाओ देखी तो देखी तो के पकड़ के लगे न हमरो देह पर आय। मम्मी बाय बाय जाओ माँ जाओ bye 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 okay bye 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 तो कई भाई भाई दिमाग तोरा कतऽ चल गेलो तोहर दिमाग खराब हो बेटी जमाई के दै छी तोरा कैला दिमाग खराब भऽ जाइ छौ गई दै छी ओहि लागी हमरा दिमाग खराब नहि होइए ओते जे दै छी तो तऽ बिलटा देबै हमरा सबके रे चुप रहे बिलट जाबे कांदनी सुखल की भरि भरि थरिया खा के एते एते भात उसैन के तऽ बिलटबे ने कर छै हमरा बेटी के दिल तो तू बिलट जाबे गई तोरा हम एहि लागी कहै छियौ जे ओकर घरवाला कमाइ नहि है आ एना जे देबही मोटे के मोटे ये तो आ ककोर ककोर के कहतौ हिचनर भऽ जेतौ उन्नैस मनमा तऽ तोरा बड़ नीक लगतौ देबही हाँ देबै कते दिना घर चला देबही हम मरि जेबै ऊपरी चलि जेबै तऽ के घर चला देतौ तोरा अथी के ऊपर से अबै झहरा देबै ये जरा दै छी चुप तो हमरा लग नहीं बात कर अपन सुखल पीके के ध्यान देगा गे ढौआ कौड़ी देलियै देलियै या ओहि दिन बूढ़ा पिलसिम छूटल है सब ढौआ दऽ देलियै या सब दऽ देलियै हाँ दऽ देलियै तोरा तोरा बहू के पपनी में नहीं सटऽ देबो गे तोरा पैसा के हमरा जरूरियो नहीं है ऊ पैसा एहि लागी छलो तोहर जब बड़ बीमारी भऽ जेतौ तऽ ऊ पैसा तोरा काम एतौ आँय आ बेटी सब मंगबी तऽ तोरा पाइ देतौ कैला ने देते रे बेटी से चट फोन करबै चट ढौआ लऽ कऽ चलि आउ ए चट दबर चल एतौ तब की रे तोरे सुखल के जे खाइ छै घुइरो के नेना के तकतै अच्छा ठीक है ले तोरा अपने हिसाब से चल के तो अपने हिसाब से चल तऽ चलब नहि तोरा हिसाब से चलू आ तोरा बहू के हिसाब से नहीं हमरा हिसाब से नहीं चल अपने हिसाब से चल हाँ तऽ चलब जाइ छी चौरी में कनि घूम कैला नहीं जेबे घूम जो ने जाब के जो ने कतऽ गेलियै सुखीपुर वाली ये जे घर में मरि गेलै की बच्चा खसला डर न होला हे भगवान गुस्सा आइला मन थाकि गेल हमरा। खसुआ कहीं का ओहिमे अथी सब फूट फाट जेतै तेल के पैकेट सब आइ देखियौ हे एहि बेर हम लाबि देलियै आब अगला बेर से एहन नौबत जे हमरा आयत हम माय लग चलि जायब सब दिन के लागी चाहे दोसर बर के नहीं करे पड़े लेकिन हम अहाँ पर नहीं रहब तू टेंशन क्यों करे छे जब तक चाय के सटते नहीं तब तक कमेबे नहीं कैला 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 आय एहि बेर सठल नहीं रहतै तो आइ तऽ नशा केने छी आइ छोड़ दियौ काल्हि से भोरे सुति उठ के काम करे लागे छी तऽ निकलब लेबर में होय चाहे कुल्ली में होय चाहे जे में होय चाहे लोग के बन में होय बुझले तू अपना मताए घर से लेते तू अकेले के भी बजर खसुआ तऽ अपने केना खेलेबै साँझ के खाना बनेबै भोर के खाना बनेबै तऽ तू खा के जेबै काम करे नहीं आय के भूखे पेट जेबै नहीं, हमरा बुझाइयो तू अपना मताए से लेके तो तू अपने खेबे हमरा ललचेबे तऽ हमरा से रहते करे के तऽ तोरा छोड़ के नहीं तू चलि गेल कहिया के तोरे बजर खसुआ एहि बेर ई लास्ट चांस सुधर आ नहीं जे सुधरबे तऽ फेर छोड़ के चलि जेबो तऽ लैत रही अब भी सुत जाओ कार से जेबो मुंह का धोके आबी सुतैया ई पूरा जींस गंदा ओंघरा चली कहाँ तना अपना ओहि रोड पर दारू पी कऽ तऽ नहि गंदा होता खींच दे बहु सब आबि के हमरा भट्टी क्या वाली दे उ कर पटका गेली है लखवा वाला कहीं का नहीं तन गे माय गे माय बाजि लेलियै से बुझाइए मत्था उड़ल जाइए केतैया केतैया हो बाबू हो बाबू हो बाबू हो बाबू बुखार बुझाइए लागि गेल माथा उड़ल जाइ हबा ये दीदी के दीदी ओ बाबू हो बा दीदी कैला कुहरै छी माया कति बेला बुझाइए देखो ने बुखार लागि गेल माथा उड़ल जाइ हबा माय गे माय बुखार लेखा भऽ गेल माय हाँ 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 बुखार चढ़ि गेलै देखै छी कहैत रहै छी ओते टेंशन नहि करऽ लागी तऽ बजैत रहै ही मारे ए भीस हो तो वही खोदली में जानू विष लगा दै छी हम रुकु रुकु अस्थिर रहू नहि कुछो होत अहाँके ओ राम हमरा लवली के फोन कर दा बेटी के देख लेब तब ठीक भऽ जायब ये ये बैठ के मोबाइल चलबै छी माइक के मारे मन खराब भऽ गेल है मन खराब भऽ गेलै हाँ देह हाथ सब धीप गेल है आगि लेखा पकै है आगे तऽ घर में दवाई हु नहि काहे दवाई जेरा से खिया देलियै अब लाबऽ पड़तै केना हम आइ एखन मन खराब नहीं कहै छी मार सुतल है कुहरै है चल चल न तऽ हम जाइ छियौ ले ये ये कतऽ जाइ छी बैग लके गैया बैठ छी हम तो घर में माई के तकतार कर रह तो दवाई लाबे के है मारे मन खराब है कतऽ जाइ छी पिता के तोर रह खाली बढ़िया दिक्कत देखैत रह तो माई के मर्दाबा के तऽ मतार पर कनिको सुरता न है कनिको मतलब न है हम मर देबै हम ओकर पुतोह छियै वो करी त भुआ भा करी के मन त कति जोर से फोंक कति मुंह में जाके अथी कपड़ा कोच दे दिया मन भरा के धर दी गए कहाँ यजमाना यजमानमा के कहीं 50,000 रुपया धऽ देतौ आ हॉस्पिटल चलतौ कथी भेलै केकरा हॉस्पिटल ल जाय पड़तै हां गए बुढ़िया के सीरियस भऽ गेल हौ माय के कथी भेलै हां गए मन खराब भऽ देह में आगि लागि गेल है आगि लागि गेलै माय के देह में गई बोखार से देह पके है आगि नहीं लगले आय हो त केना के बजी छ हमरा डर भऽ के आगि उगि लागि गेल देह में दऽ उलल की बुढ़िया के ओटियो पैसा आता हूँ चल भैया हो कहाँ छो मेहमान लखने ढोआ कौड़ी से आ दुइये दिन बजे बूढ़ा पिलसिम लऽ कऽ अबै छी उ खा गेली हौ केला ओना बजी छ माय हमरे दऽ दे खाली कि तोरो दै छ चुप सब तोरा दै हौ एगो रुपया हमरा देखऽ नहि दैया बुढ़िया कथी बुझै छी तो सब हुल रबर दै छै बोरा के बोरा कस के लबै छी सब बुझै छी तऽ हौ माय दै है तऽ लै छियै नहि लै छी तऽ इलाज कराबी के बात साफ भऽ गेलौ इलाज पिलाज हम नहीं करेबी हमरा अपना खाय ला ढौए ने आ हमरा जे 50 के इलाज कराबो ए इहे बात हम जांचे आयल छलियौ तोरा सबके लेबा खुन में होय हौ तऽ बोरे बोरे आ एकर बुढ़िया के कुछो भऽ गेलै तऽ नहि घुरि कऽ तऽ तकी बेटा जन्म लेने छौ कैला आय तू ना देखबो हां आब हमर बियाह भ गेलै बेटी तऽ हम छियै तऽ दोसरे के घर के भेली ने गए गए ये बात तो मोबाइल में बात ये लावा ना कथी बाजे के हम सब बाज दै छियै बाजी लावा ना कथी बाजे के हम अखन तक बाज दै छी बाजी हेलो गाइज हाँ। देखियो ई हमर भैया है आ हम एकर बहिन छी हमर माय हमरा खुशी से कुछो देलकै चाउरे रे दाइले रे हाँ। ओहि लगी हमरा भैया के मन में दुख अखनी हमरा मन खराब है तो वो बेटा धानी वो इलाज करेती कि हम इलाज करेबै से बात तही से हमरा डिसीजन दऽ दू हम इलाज पिलाज नहीं करेबै से हम कह देखी देखी माय तो सुने देखी कद कदी बाजे हो तो बात नहीं रहे छै बुझैत कहैत हाँ रहै छै। हम कह देलियै जकरा सुनाबे के तकरा सुना दिह कट कर दै छियै ला मोबाइल ला इहे बात हम अपन माय के हम सुगा जी का रहै छी पढ़बैत घरे गए गए बेटी के एते नहीं सिक्का पचर हो नहीं कुछो दे अब भऽ गेल जाय आब नहीं जो तोरा घरे हम फूक फेंका आ तू हमरा घरे हमर मताई रही तऽ छोड़ि देबै गए बड़का खेत बेच लेबै इलाज करेबै तो ओतऽ जगह जमीन पर घमंड छ नहीं ई हमरा घर में आके ढौआ मांगे लागी आ हम तो ये सोच के जाय छलियै अपना मताई ला कि जते दिन तक ई जिंदा है ओते दिन तक ली लुटबै आ मर जते तब केकरा से लेबै केकरो से नहीं ई माय कहाँ खन तऽ बेटी घुरि के अबै हबे धन के हम ही छियन पुतोह जे सेवा करै छी बोखारो लागल हबे तऽ ए, बेटी नहीं करा पड़ता बोखारो लागल है तऽ तेबरे में है ते मन खराब है त्यो छमकै है तो तू कहै छ हमर बेटी अयबे करतै सेवा कर नहीं ढौआ लऽ कऽ देखो न तो हाँ आयत लेकिन अहाँ आराम से रहू आ हमरा और के बारे में एगो में दूगो लगा के नहीं कहबी फेरू हम कथी कहबै आ नहीं कहबै से हम जानबै ना अहाँ की जानबै तो कथी कभी कभी कथी कुछो नहीं कभी अइलिए दवाई लके नहीं नहीं लिया दवाई गेल छलियै लवली ला लवली लगेल छलिए अहाँ कैला गए पैसा मांगा गेल छलियै जे घर में से उठा उठा के लऽ जाइ छलियै बुढ़ा पेंशन बुढ़िया के से पैसा गेल छलियै लाबऽ तऽ कथी कहलक कथी कहलकै या हाँ कथी कहलक देखी कथी कहलकै से बुढ़िया के बड़ बेटी पर आस रही आस लगेने छै बनू हमर बेटी बनू ये न करत वो न करत देखी वीडियो देखी ना कथी कहने हौ सुनैयो निमन से कनिका या देखी देख- हाँ। देखी सुनी अब यते बात सब पूछी हैं बूढ़ा पेंशन से छूट हो तो फट दवर बेटी के दादी हैं हम तोरा उहे दिन रात के लागी कहियो ना कि तह लगा के धर बीमारी होतो तो इलाज करे हैं हमरा नहि कोनो बात बाजऽ दै छल ये नीक बेजाय कहै छली हम तऽ और लैत रहब कथी करी हम हैं कर्जो बर्जो नहीं दही टोल में लोग जे तोरा लाइव के इलाज करे हो घुरो के तकला क्या पैसो देला अच्छा ठीक है बुझलियै नहि आब कखनो दिमाग खुजलौ कि नहि जहिया जहिया आबै छलै तहिया तहिया पैसा जमे जमा कैल पैसा दऽ दै छलै बेटी आ जमाई के पैसे दै तब नहि आइ चाउरो दालि दऽ दै छलै आलुओ सब दऽ दै छलै कथी कथी सब मोटा बान्हि कऽ लऽ जाइ छलै हमरा नहि जाने दै छलै कोनो सामान रे डमरू रे हम कहै छली हमर बेटी बुरस काल में काम देत हाँ करतौ करतौ साथ देतौ बेटी हाँ एको रति माया नहीं लगलो गेलियो तऽ जे हमार माय गिरल है पड़ल है जाके देखो ली कनी पाई नहीं दीता एने घड़ी में छोड़ दू अपना दुनू प्राणी बुझलिए ने तब एकरा भक भक सुझौतै गे चुप तो बेटी छोड़ता छै तऽ हमहूँ छोड़ि देबै गे रे बौआ कैला कने छै तू दुनू कोई नहीं लड़ाई कर जो घर में हमरा छोड़ दे नहीं ते मरब हम गे तू कैला मारबे हम तोरा मार देबौ आय तू हमरा लवली बुझै छै से कहता गे तोरा हम इहे बुझाबऽ चाहै छलियौ कि तोहर बेटी केहन हौ आय आ उहे बात समझाबऽ छलियौ तब तू हमरा गारि पड़ै छले रे बौआ अब तो चल जो नहीं कोई देख हमरा नहीं कोई सेवा कर हम ओने मर जाए गे तू मारबे कैला ए सुखरीपुर वाली कथी? जे पैसा रखने छी 10,000 जे हम कमैने छियै से लाओ लाओ लऽ के जाइ छी हॉस्पिटल कह दी 10,000 रुपया वो खर्चा सोचने छलियै कनी गौर गहना बनायब मंगलसूत्र बनायब आब हमर सपना तऽ पूरा नहि होतै गे ये हमर माय मरे दबाव दुइया चाटने आ तोरा गहना बनबा के शौक लागल हौ। चल लागे जल्दी से डमरू आनि के दै छी ने कहै छलियै डौआ ना होब गई हम एहि लागी पैसा नहीं निकाले छलियौ जे जांचे छलियै लवली के जे पैसा निकाले हो कि नहीं निकाले हो 2,000 रुपया नहीं देलकौ हँ। गई 2 रुपया तऽ देबे नहीं करलो 2,000 के बात करे छै तो हे भगवान ये नालायक बेटी नहीं केकरो दियो ऐसे ओनाहिते रह जाए अब बेटी नहीं दियो ए ए लाओ ए लाओ जल्दी चल उठ चल उठ उठ ना चल उठ।